मीटर ब्याज कहै छै मीटर से ब्याज। पूछै छै मीटर ब्याज ओकरा सबके अभी मीटर ब्याज वाला पूरा पावर दे देले है की चक्कर में बाबू जब गोर पैसा लागै देवे छी वाला ना देखथिन ढौआ हे ना ना हमर दूल्हा के चाहे बहुत मर तबियत जाओ चाहे खराब जड़ जाओ चाहे केकरो बेटी के शादी रुक जाओ हमरा वैसे मतलब ना है अब जे सब अहाँ सब कहै छियै कि मीटर ब्याज मीटर ब्याज तऽ ओकरे से जाके पैसा मंगियो हमरा सब लग पैसा नहीं है यार। ई वीडियो एकटा सत्य घटना पर आधारित अछि। वीडियो के पूरा जरूर देखब। एक जते मन खराब नहीं तो चाल चला कर हो दिया हमरा आइया जा तू आइया जा तू जाथी रे दत रथी जा दे बेटा जा अरे दाबू ना चाल चला के हो देने हम हमरा चाल चलन बुखार कथी करू ये दाबू ना ए जेते छी सही देख छी अहाँ अहाँ संग मुगी हेतै एहन एहन मुगी घर वाला के सेवा नहीं करते बुखार लागि गेल हवे त के सेवा कर दैया हाँ दुनू मोटा बेटा के हमरा परेशान परेशान कर के धऽ देने हवा हाँ आ सेवा नहीं करी नीचा जादू नीचा में तरबा में हमरा जाय के हवा ढावा खोज एक लाग गेल है मीटर ब्याज एक लोग कर्जा नहीं दै है जाब न फिर जातू न तब न जाब अहाँ के नहीं ठीक होते है बुझलिए हाँ हम जाइ छी कर्जा खोज के लाबा हाँ। अहाँ के लऽ के हम जायब हॉस्पिटल बुझलिए होते होते हाँ। कर्जा ताले बौआ यहाँ के जाते कि बौआ के लऽ के जाओ ना बौआ को छोड़ दियो ना बौआ के छोड़ दो हाँ, बौआ के तब लो छोड़ हम दो। जाइ छी कर्जा खोज हाँ, जाओ ना जाओ नींबू खरबूजा अरे माँ, हाँ मालिक ई की करै छी रे मालिक ये हमहूँ सीख ले छियै चलावे के धिया पुता हुर हुर करैत रहे है जोड़े गधा कहाँ के रे उ धिया पुता के गुरकावे वाला है त तू गुरकेबी त होतै हैं मालिक जे हम छोड़िए के भाग जाब खाली हमरा कह देबे त छोड़ छोड़ के भाग जेबी तो उ जे बच्चा रहै छै चले के सीखैत रहै छै ने उ सब उ गड़ी चलाबै छै आ तू बूढ़ पुरान भे गेलै हैं देखी त मोछ भे गेलै दाढ़ी भे गेलै से आदमी कहू गड़ी चलतै हैं? मालिक हो ऐसे नहीं काम कर हाँ, कौन मालिक देख और ये हिसाब किताब तऽ कनि हमरो समझे में ना आबै छौ बुझलियै कि ना जैसे हम ई जोड़ घटाव सब सीखैत रहलियै बुझलियै हाँ मालिक आ तू एगो बात कह ई बही उल्टो आ तू हमरा बता कि कर्जा जे सब लेके गेल रहलौ उ सब के के तीरे के बाकी हो कनि देख तऽ ओहिमे ए, मालिक हाँ, हाँ। तोले कल शैली धरू ला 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 एक तू खा लै छी अरे तऽ सड़ले बुझाइ छौ रे फेंक दू काम नहीं ठग लेला दुकान वाला न होइ है एकरा कनि खोट के फेंक दै छियै आरो खा जाइ छियै होते ले फू, मालिक हम्म, बता ए मुझे शीला देवी ना बा हाँ हाँ ए जे उ टूटला बा घर रहलो हाँ, हाँ। 2 लाख देले छे लेबे दिन में केना कहे द दिया द दिया बड़ा जरूरी हबे हाँ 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 बाप रे आई जे गेली मांगे ने मालिक हम्म। हमरा बड़ गरियौ लग आ बड़ गेल गरियौ रे हाँ तो परसुए कही हम जाइ छियै तू कहै छी ए जा हाँ परसुए गेल रहे बिसरा गेल भुलाउ बड़ा बेसी छै हम बुझै छियै तऽ हे गेल रहिए ने तऽ बड़ गार पढ़लक कैला मालिक मालूम हबे कैला? सुनै छियै आइ काल्हि में मीटर प्याज के हालत ज्यादा भऽ गेल है तऽ वही दुआरे ओहि मौगी के मन बढ़ि गेल है तोरे मीटर ब्याज के चलते लेबे बेर में ले लेलकै मीटर ब्याज कहते तऽ होतै हैं? तऽ चलू मालिक हमरा बड़ा गाड़ी पड़िया है चलू हम अब छोड़बै नहीं आई हाँ, चलू मालिक हाँ चलियो हाँ चलू चल तऽ देखै छी ओ कथी करे बहि ले ले बहि ले ले तऽ आउ। ले ले डेट देख ले तो हम कनी डेट देख ले तू बुझबिही कि ना बुझबिही कहिया ले ले हो कई साल भेलो लेला मालिक बस अभी 5 साल भेल चलू 5 साल भे गेलै चलू बाप रे बाप चल तऽ चल तऽ चल चल कमर हिलावा तानी गोले गोले केकर मजाल बाटे गोले गोले करेलू झगड़ा लगावेलू कजरा करेलू दूध के कुल्ला तोहर चढ़ल जवानी कुटी कथी छै कि गाने गाबै छै चल कथी माल तऽ छियै? किसानी बोझे हैं तू गाने गाबै के काम करबे काम करबै तऽ चल ना चल चल ए मालिक हाँ। अपने कर्जा के ढवा हुआ कमाई कमाई तो हमहू या देखिए ना जूता कीन लिएगा अरे तोरी के रे ब्याज वाला पैसा से किन ले लियो तनिका लऽ लेलियै बाप रे अरे ये घर बुझाइ छौ रे एकर सबके हाँ ये ये ओहि शिला के घर 5 बरस भए गेलै अइला तऽ चिन्हबो न करै छियै तऽ या चश्मो न पेन्हैत रहलियै आब चश्मो पेन्हे लगलियै ये आ नहि मालिक एकटा बात आरो है ने जहिया आयल छल तहिया एना एना कऽ के आयल छल अभी जेबै ने तऽ एना कऽ के ठाढ़ हैत अरे बाप रे बाप हैं ये सब बुझाइया। हां ए कथी है? शीला, तू हमरा और कर्जा केला ने चुकता करै छी? हैं, कथी के कर्जा अहाँ सबके लेने छी? गरीब के मालिक होने रहो, होने रहो, होने रहो। जानै छी अहाँ सबके कर्जा। नहि जानै छी, 5 साल पहिले जे हमरा ओहि घरे आके आज 2 लाख रुपया लेले रही से बिसर गेलियै हाँ, की? बिसर गेल ना लेले छी। अरे बाप रे। देखै छै मालिक, देखै छै मौगी के बोली, हैं? उहे तऽ हम तऽ कोइ दिन जे गेल रहौ तऽ ई सुकर सुकर के बजी के मालिक हमरा दे दू, मालिक हमरा दे दू, हमरा मालिक, हाँ? ये देखियो, ये ना बजै है, जहिया ले गेल रह तहिया सुटकल छल। हाँ, अभी हाँ। जे मांगे तऽ छप्पन खास कूदे है। हाँ तऽ बाप रे। छलियै कहाँ तो नहीं ना। अभी सही बात कहै छी, तहिया तऽ बुझाइ कि 2 लाख रुपया देबै तऽ तीर लेतै आ एहन अवस्था में एकरा पैसा देले छी। बेटी के बियाह रहै, हैं? बेटी के से बियाह बिसरा रहै। गेली यहाँ बुझाइ बेटी के बियाह आइ दिन रहै से मालिक छै। कहियो पुगतै, मरल रहतै तऽ ढौआ नहि देबै। ना ना ना, एहन काम नहीं करे के। मांगू ना जाए। तोरा सबके गर्मी कथी हो, हैं? एहन बात तऽ कहै छै। जाइ छौ हम अदालत में केस करबो। जा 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 करे, जा जा। क्या कह देबै? ए, तू ज्यादा बोलबे। हाँ, बोल भाई, बोल भाई, मालिक बोल भाई। मालिक की धरू। रे, ना छोड़ दे रे, तोरा कथी के गुमान हो से तो से पैसा ना देबी रे? कैला देबे हो? हैं? कथी के पैसा ले लियो? कथी के पैसा ले लियो? ना देबै अहाँ सबके। कथी के पैसा ले लियो? ना देबी पैसा? हाँ, कथी के पैसा हम ले लियो? कागज रखले छी। कहाँ 2 लाख के कागज? जे देखियौ कागज। 2 लाख के पैसा के जे हम 2 लाख 10 लाख के कागज बनेले छी, से बिसरा गेली तू सब। कोई देखियो कागज, कागज में कथी के पूछ के वो पैसा ले लियो? मीटर बियाज कथी पैसा ना देब, जाओ। मीटर बियाज कहै छै से बियाज। कहै छै मीटर बियाज। हाँ मालिक, नहीं कहलियो घरे ई सब मौगी सब जे ओहने कूदैया ओ वही दिन बिसरा गेलै, बुझाइया कि बेटी के जे बियाह करे के रहे तऽ 2 लाख रुपया लेके जे गेलै। भरि से गाँव ई सब बिसरा भरि गाँव गेलै। घूमले तऽ बेटी के बियाह नहि होय तऽ हाल हाल के गेलै, मालिक हमरा दू दू कथी लागी? कथी लागी ना होई तो जाओ। बेटी के बियाह भऽ गेल तऽ आइ बड़का भऽ कैला गेल ना। कैला बड़का नहीं क्या? कृष्ण, बड़के किया? रमुआ, ई सब बुझाइ छै कि मीटर बियाज में चल जेतै ना। हाँ। ई सब एकरा सब बुझाइ छै कि मीटर बियाज में जबै तब तऽ हमर पैसा छूट हो जेतै। रे रे, तो चुनु सट के रखा है बोला। अरे रमुआ, छोड़ दे रे रमुआ, रे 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 रे, चल रे, चल चल, बच्चे के बाद भी चल चल। मालिक, छोड़ दे रमुआ, छोड़ दे। एकरा बुझाइ छै कि मीटर बियाज में गेलै तऽ एकर पैसा छूट थोड़ी हो जेतै। हे, देखै छियै के छूट करवा दे एकरा। एकरा सबके अपनो सब चल मुद्दा करै छै, बुझलियै? चलू मालिक। चल। जाओ, अरे जाओ। चल, छोड़ दही चल। एकरा सबके, चल। मालिक, मन बढ़ गेलै आइ काल्हि के दुनिया के। हाँ हाँ सही झूठो बात के कहली है कि ई झूठो के मीटर बियाज चला देने है जे एकरा सबके मन बढ़ गेलै। अरे देखी ना, ई सब फेर दौड़ा लगता है। हमर धोती तोती सब खोल देलक मालिक, देखू तऽ। जाइ छै ना। एना एना मारलकै आ मालिक अहाँ नहि कुछो कहलिएगा, ओकरा हम कोर्ट में देखबै। अरे की कहिए ओकरा, यानी सुन ना। हाँ मालिक। ओकरा सबके अभी मीटर ब्याज वाला पूरा पावर दे देले है की। हाँ। तो कुछ दिन है, कुछ दिन में देखी ना, फेर वो अपने ठंडा जतै। हाँ, आ ओकर देखी गर्मी तऽ दौड़ल- शांत करबै। ओकरा सबके दौड़ल फेर चुनवे सेट के कुर्सी पर आबे के पड़तै। ए, तऽ देखैत आबै रह। आबऽ पड़तै हाँ, मालिक। हाँ, आब ही के पड़तै। हाँ। देखी, तू कनी देर बैठ, बुझले? आ न होइ छौ तऽ तू कनी देखी तऽ ओनी काम धाम बाकी रहल, ओसी से पूरा भे गेलौ? रुकू, देख ले अबै छी मालिक। देख देख, पहले हम एनी मिला लै छी, कनी उल्टा पुल्टा लै छी हम अपन बही सब। हमरा ई कहू कि की करे एलियै से? कहलियै बाबू से हिनका, हमरा दूल्हा के बहुत मन तबियत खराब है, से अस्पताल लऽ जाय पड़तै। अच्छा अच्छा। से मतलब पैसा के काम है, 50,000 के। ए, हगुआ के तबियत खराब है? हाँ। बात तो सही है, इलाज तो करावे के पड़तै, लेकिन आजकल हम सब पैसा न लगाबै छियै। कैला बाबू? अब जे सब अहाँ सब कहै छियै कि मीटर ब्याज, मीटर ब्याज, तऽ ओकरे से जाके पैसा मंगियौ, हमरा सब लग पैसा नहीं है यार। बाबू, बुझलियै? ओकरा सन के हमहूँ भऽ जेबै। आब उहे बात तऽ ओहो हम तऽ कहले ब्याज रहै जोड़ ने। कऽ देबी ना। ए, उहे बात तऽ ओहो कहले रहै जे बेटी के शादी करे के छलै तऽ आनले 2 लाख रुपया लेके गेलै कि के हमरा रहलै? बेटी के शादी करे के हवा, बेटी के शादी करे के हवा, आ ना देबै तऽ बेटी के शादी रुक जेतै। लेकिन ओ 2 लाख रुपया जे दे देलियै तऽ आइ 5 साल भए गेल, लेकिन ओ चुकाइए न रहल है की। आ चाहे छै मीटर बियाजी में ओ निवेदन देले है, मीटर बियाजी, मीटर बियाजी करै छै हैं, तऽ वही केकर मीटर परिवार बियाजी है वाला का? केकर परिवार है? न जानै छै ओ हर घरवा के जे शीला नाम है ओहि। मालिक, हाँ, हाँ। ई ये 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 अलग फेरो मांगे हाँ लगी। हाँ, फेर हले ये पैसा मांगे के लिए। वही मौगी जी खाइयो करत। कोनो ठीक नहीं नहीं है करबी हम, ये रहो। आजकल हल्ले ओने है ना तऽ एक ठाम जे वायरस लगै छै तऽ उ तऽ एना कऽ के पसरिए जाइ छै हां ना। वह बात है मालिक। हाँ। अभी जे अबै बउआ अभी मालिक मालिक करे मालिक मालिक, आ हाँ। 10 दिन में सब अरे हम 56 हाथ छुआ। पूरते। देखी तऽ देखी तऽ अभी अभी यो बोली देखियो, बोली देखियो नहीं मालिक। सर, हमर बोलिए है कारा। हमरा लग नहीं पैसा सर, ना दादू हो, गोर जा लागै जा छी जा। सर। अहाँ के देबे के हबे ए, त दियौ नहीं मालिक, सर, हम गोर जाइ छी। लागै छी सर, ए, ए। हम देबे वाला छियै यार। हमरा दूल्हा के बहुते मन खराब है सर। ए, दादू, हमरा 50,000 गोर के तोर नहीं लागू, जाओ जाओ हमरा नहीं लग सर, हम गोर लागै छी हाँ, दादू। हाँ, हमरा लग से पैसा नहीं होय वाला हबे, जाओ जाओ। सर दादू ना। नहीं। दा ना बाबा। अरे कथी दियौ हम ओना तऽ देबे नहि करै छियै। हमर बेटा सधा देथिन। अरे बेटा कथी सधाते, बेटा बड़का होते तऽ यार छुरी लेके खड़ा हो जाते है। नहीं बेटा होते सधा छुरी देते, देकर हैं? ओकर बेटा तो गुंडा बर है, गांजा भांग सब खाई वो है। एक दिन इंसाने छलै कि इंसाने से तऽ आइ ई दशा भए गेलै आँय आब हम मीटर बियाज के चक्कर में बाबू जब गोर पैसा लागै देवे छी, वाला नहीं। देथिन ढौआ हे। ना ना, हमर दूल्हा के चाहे बहुते मर तबियत जाओ चाहे खराब। जड़ जाओ चाहे केकरो बेटी के शादी रुक जाओ, हमरा वैसे मतलब ना है। हमर पैसा जेबीए में सड़ जते लेकिन हम पैसा लगावे वाला काम नहीं करबै। नहीं जा, देथिन? हाँ हाँ हाँ, जा जा जा, अपन काम करा दोसर देखा जा। हम नहीं बाबू लगेबै, नहीं चल जा, देथिन जा। ढौआ? नहीं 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 लगेबै, जा। नहीं देथिन हाँ ढौआ? हाँ हाँ। चल बेटा, नहीं दे तू ढौआ। जा, जा, बुआ, जा, दोसर ओरी देखिए। चल नहीं दे। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल? अगर नीक लागल हुए तऽ वीडियो में लाइक कमेंट जरूर कऽ देबै आ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ देबै। और अहाँ सबके हम ई आग्रह करऽ चाहै छी कि अहाँ सब अपना अपना फेसबुक से हुए, इंस्टाग्राम से हुए वा टिकटॉक से हुए वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कऽ देबै ताकि ई अपना समाज में एहन जनचेतना